स्त्री के 3टा रूप बांटल गेलैया। महिला बियाह से पहिने चंद्रमुखी, बियाह भऽ गेल तऽ सूरजमुखी, तकरा बाद हम दुखी अहाँ दुखी पूरा नगर के लोक दुखी, नाम पड़ल ज्वालामुखी। महिला के गुण नहीं, आ पुरुष के तऽ से बुरा हाल। अपने बियाह से पहिने नाथ, बियाह भऽ गेल तऽ प्राणनाथ, आ जखन 2-4टा बाल बच्चा भेल तऽ राधे जकाँ अनाथ। एक गिलास पानि मांगि कऽ देखिए, ये सुनै छी ये बड़ जोर प्यास लागल, एक गिलास पानि लेने आओ। उम्हरे से छोलनी करछुल फेंकते दिए, एकरा बापो माय के ठुसा दिए, एकरा बालो बच्चा के गुह मुत कऽ दिए, एकरा हुरा दिए, बाप के ना हमर जोन कीन के दऽ गेल। घर वाला कहलक रह दियो, प्यास खत्म भऽ गेलै। हाय रे घर वाली भाई, हमरा जे बियाह भेल तऽ हमर कनिया कनिक छोट साइज के छै, हाँ, हाथ देख लियौ। तऽ हमरा सब कहा गाम में, एह, राधा के तऽ भुटिया कनिया भेलै। हम कहलियै रे की बात, एह, दोस्त तोरा तऽ भुटिया भेलो। हम कहलियै, चुप, भुटिया नहि छै, पासपोर्ट साइज फोटो छै। कोनो फार्म पर में पासपोर्टे साइज फोटो सटाइ छै तऽ फार्म पास होइ छै, फुल साइज फोटो सटाइ तऽ हम नहि देखलियै कतौ। लेकिन बाबा के आबि कऽ कहलनि, बाबा ई 5.5 फुट के पोता के लेलिया, 3 फुटिया पुतोह, गाम में सब मजाक उड़बैया। हमरा कहथिन, एह, चुप रह न। देखै छलक अपना दलान पर में कहियो बड़का सिंह वाला बरद देखलक, सब दिन छोटका सिंह वाला सिरहा हाथ से कीन कऽ अनै छलहुँ, आ 40-40 बोरा लोड कऽ दियै टायर गाड़ी पर तऽ केहनो हुच्ची में खींच दै छलै। देखक ने छोट खुर के माल छै, नीक हेतौ। ठीक बात। सरकार 2004 में बियाह भेल, 2006 में पहिना बेटी भेलै, 2008 में फेर बेटी भेलै। हमर पिताजी कहै छल, तुरंत फोन कऽ कऽ कहलखिन कपार जरि गेलौ तोहर। हम कहलियै वाह, जेना हमरा डायबिटीज भऽ गेल कि कैंसर भऽ गेल, कपार किया जरि गेलै? अरे बेटी एलैया, लक्ष्मी एलैया घर में। लेकिन जहिया 2014 में दुर्गा पूजा के अष्टमी के राति जौआ बेटा भेलै, तऽ सबसे पहिने हमर बबे फोन केलखिन हमरा, राधे कहै छलियै छोटका खुर के माल के कमाल देखलहक। आब हमरा तऽ बुझू जे गाम में जतऽ निकली सबके राधे जौआ केना भेल, राधे जौआ के हमरा की जान गेलै जौआ। लेकिन गप तऽ कहबै ने कि तऽ कहैया हमर कनिया जुड़वा सिनेमा देखलकै तैं जौआ भेलै। एकटा रहे हमरा के, हमरा कनिया के तऽ भैया 3टा भेलै। हम कहलियै कनिया रखने छ कि बकरी? 3टा भेलो। हाँ भैया हमरा तऽ 3टा भेलै। तेसर जे रहे भगलै, ओकरा पकड़लहुँ, तू कतऽ? तऽ हम जाइ छी गाम पर में टीवी बंद कर ले। हम कहलियै से किया है? तऽ हमर कनिया अब तक 56 देख रहली है। तऽ बाबू कहलियै कतऽ ध्यान रहैया ओ बाबू, हे यौ। हाँ तो ओ सुनैत रहबै। ओ मोबाइल के तऽ बीमारी धेने छै आइ काल्हि। कहलकै ई बीमारी सबके धेने, केकरो कम केकरो लोह छै ने। पहिने लोक मुँह से बात करै छलै, आब आंगुर से बतियै छै। हाँ ई मोबाइल के एहन चमत्कार छै जे हमर कनिया एक दिन हमरा कहलकै जे आइ मोन होइया बूंदी के लड्डू खैतहुँ। हम कह मर तोरी के लोक के लड्डू खाइ के, बर्फी खाइ के मोन होइ छै, पेड़ा खाइ के मोन होइ छै, रसगुल्ला खाइए, रसमलाई खाइए, अहाँ खेबो करब लड्डू आ तहूमे बूंदी वाला? तऽ हाँ आइ मोन होइए। हम कहले अच्छा ठीक छै, हम जायब ट्यूशन पढ़बै लए, तुम्हार से लेने आयब। एह तब तक तऽ मुँह के स्वादे उतरि जेतै, एखन मंगा दियौ। हम कहलियै, एखन कतऽसँ मंगा दियौ? तऽ मोबाइल लिअ ने, एहिमे नंबर दियौ तऽ घरे पहुँचा देत। हौ बाबू, ओहि मोबाइल पर में नंबर डायल के लिए उम्हर से एकटा लड़की के आवाज एलै, मिठाई के दुकान में आपका स्वागत है, मिठाई के लिए कृपया 1 दबाएं, नमकीन के लिए कृपया 2 दबाएं, हलवा के लिए कृपया 3 दबाएं, मावा के लिए कृपया 4 दबाएं। हमरा मिठाई चाहिए, हम 1 दबा दिलिए। फिर उम्हर से फोन एलै, लड्डू के लिए कृपया 1 दबाएं, बर्फी के लिए कृपया 2 दबाएं, रसगुल्ला के लिए कृपया 3 दबाएं, रसमलाई के लिए कृपया 4 दबाएं। हमरा लड्डू चाहिए, हम लड्डू में 1 दबा दिलिए। फिर उम्हर से फोन एलै, बूंदी के लड्डू के लिए 1 दबाएं, बेसन के लड्डू के लिए 2 दबाएं, मावा के लड्डू के लिए 3 दबाएं, मोतीचूर के लड्डू के लिए 4 दबाएं। हमर कनिया के फरमाइश बूंदी के लड्डू छले, हम बूंदी के लड्डू में आंगुर भोंकि देलिए। उम्हर से फेर कहै छै, 1 किलो के लिए 1 दबाएं, 2 किलो के लिए 2 दबाएं, 3 किलो के लिए 3 दबाएं, 50 किलो के लिए 4 दबाएं। एहि बेर हमरा से गलती भऽ गेलै, हम एके बेर 4 दबा देलिए। चारि जखने दबेलियै हम हाय हाय के फोन कटलहुँ, ये घरवाली के हाक देलियै, जुलुम भेल। तऽ की भेल? हम कहलियै 50 किलो लड्डू बुक भऽ गेलै, अहाँ खायब कि पूरा गाम के खुएबै? हमरा कहैया कि फोन काटू। हम कहलियै से तऽ काटि देलियै। आधा घंटा के बाद फेर ओहि महिला के आवाज अबै छै, हाँ आपने 50 किलो लड्डू का ऑर्डर दिया था, अपने घर का एड्रेस बताएं। हम कहल तरीके तो पाछा पड़ि गेल। हम कहल नहीं मैडम, मैंने नहीं किया था फोन। एते गप कहि कऽ फोन काटि देलियै। फेर 10 मिनट के बाद फोन अबै छै, आपने अपना घर का एड्रेस नहीं बताया। हम कहलियै आब एकरा से पिंड छोड़ाबऽ लए किछु करऽ पड़त। हम कहले मैडम मैंने फोन नहीं किया है। वो मैं कह नहीं, इसी नंबर से फोन आया था। हम कहले मैडम सुनिए, हम कुल 15 भाई हैं, पहला से बात करने के लिए कृपया 1 दबाएं, दूसरा से बात करने के लिए कृपया 2 दबाएं। 9 तक पहुंचलिए कि उम्हर से कहै छै आपसे पिंड छुड़ाने के लिए क्या करें? हम कहले मैडम अपना गला दबाएं, तखनी पिंड छूट सकते। मोबाइल आइ काल्हि बड्ड भारी सरकार। हमर एकटा मित्र छथि डॉक्टर साहब, हुनका मोबाइल के ततेक इश्क जो अपन धियो पुता के नाम रखने छथिन मोबाइले कंपनी के, आ दुकान पर में बोर्ड टंगने छथिन, हमारे यहाँ कोई भी रोगी आए तो कृपया मोबाइल की भाषा में बात बताएं। तो एक दिन हम हुनका घर गेलहुँ, दुनू बेटा निकललनि, एकटा के पुछलियै रे की नाम छौ? कहैया ओप्पो। बाह रे बाह, तोहर बाबू तो कमाल केलको रे, ओप्पो नाम तोहर? हाँ। दोसर के पुछलियै तोहर? तऽ वीवो। तब तक में डॉक्टर साहब निकललखिन। कहलियै की डॉक्टर साहब पूरा मोबाइले कंपनी घर में, भौजी कतऽ छथि? तऽ ओ तऽ नैहर गेलखिन यऽ। हम कहलियै की बात? तऽ सैमसंग आबऽ वाला छै। एते कस कऽ नहि। एतबे में गप होइते रहे कि एकटा छौड़ा के पेट खराब रहे, ओ ढुकलै। जखने ढुकलै क्लिनिक में, डॉक्टर साहब पूछै छथिन, हाँ बताइए आपके इंस्ट्रूमेंट में क्या प्रॉब्लम है? ओहो छौड़ा तेहने रहे, कहलकै डॉक्टर साहब हमर इनकमिंग तऽ ठीक है, आउट गोइंग खराब भऽ गेलै। डॉक्टर साहब भोर में गेल रहिए, हल्का फुल्का वाइब्रेशन के संग रिंग टोन तऽ बजलै, लेकिन कॉल पूरा पूरा नहीं भेलै। डॉक्टर साहब कहलखिन हम 3टा SMS के पुरिया दै छी, भोर दुपहरिया साँझ खायब, आ जखन पूरा पूरा कॉल हुअ लागब तऽ एकटा हमरो कऽ जायब। तऽ ई मोबाइल आइ काल्हि ककरो नहि छोड़ने छै। हे रौ बा, एगो काका के देखलियै एतऽ मोबाइल लगेने। हम कहलियै काका एना देखलियै, एना देखलियै, एना देखलियै, एना पहिला बेर देखलियै, ई कोन स्टाइल छै? हमरा कहलै चुप रह, हम अपना किस्मत से बतियाइ छी। एनो एनो आइ काल्हि लोक सब होइ छै। आउ, लेकिन अहूँ सभक किस्मत आजुक राति हम चाहै छी जे हरियर राखी, और एहि किस्मत के हरियर राखऽ लेल एकटा सुंदर आवाज के जरूरत होइ छै। देखियौ।